अहाँ जे बुढ़वा बुढ़िया से झगड़ा केलिए, बुढ़िया झगड़ा केलिए, बुढ़वा जे मारलकै बुढ़िया बुढ़वा के, आ धान के काटते से कहू तऽ पहिले। आँय, जन लगा लेबै तऽ नहि हेतै? जन लगा लेबै, आइ काल्हि जनो भेटै छै एते महगा छै जे जनो नहि आबै छै ककरो, गरीबो भए गेल पैसा छै फेकू बड़का। तऽ तमाशा देखू, पैसा फेकै छै कतबो जन भेट जाइ हँ, छै। पैसा एकदम बैंक बुझै में से नहि उठा छियै उठा अहाँ कऽ सब लाबि लोभी कऽ छियै, धान अहाँ सब। कटबै छियै, एतने एक पाइयो दुई कट्ठा लोभी, खेत बेटो छै लोभी, आ ससुरो लोभी। जन लगा लगा कऽ कटबै छियै। लिअ काटू। काटू करै छै काटू। काटबै नहि तऽ की करबै? बुढ़वा बुढ़िया के अथी कए देलियै आ अहाँ जे छै से एखन झगड़ा कए कऽ हमरा कहै छै काटू। लिअ काटू, हमरा बुते होइ छै काटल कहियो? आ नहि काटू तऽ हमहूँ नहि काटबै, हमरा नहि बात सुनाबू, काटू काटू चुपचाप। ने, लिअ काटि दै छी, लिअ। हँ, काटू। काटू, बड जे अहाँ अथी करै छियै। एतेक बेकार सौ से झगड़ा करि लेलियै। हमरा बुते छै काटल? दिमाग घोर हमरा अपने कहियो ने काटने छियै। गो बाबू गो। देखी तऽ कोन कुकर्मी करि लेलियै हम। अगर के नीक सौस काटि दैत रहै आरो तोड़ि के यौ। हँ। आइ धान अरे काटै हमरा सुतल बुते नहि रहियै हैत एहिठमा। करल, दिमाग खराब छै, हमरा काटल नहि होइ छै। उठबै कि नहि उठबै? हँसुआ से काटि देब अखनी हम। हमरे पर लगल रहै छी। ई, हट, दिमाग खराब। एहन बहुरिया केनाइयो बेकार तोरी। एते धान देखो सब झड़ि गेल छै, देखो सब झड़ि गेल छै। ई, केना करे धऽ तोरी। जेना हेतै तेना काटू, हमरा नहि सुनाउ। नहि हाइए काटला, काटला हाइए। हया काटे छियै, जड़ि में चलि जाइ छै ऊपर में धान। कत केना जेना हेतै तेना काटू, कहि धान देलू। काटै छै आधा तर जाइ छै, आधा नीचा जाइ बड़ा छै। सुखमार बनै छै सुतैला, सुतैला। कते काटबै गौ तोरी में, हमरा डाँस दुखाइ छै। कहियो ई सब काम केना नहि छै, हमरा तऽ काम कयल हैत? हाँ, हम तऽ झगड़ा बहुत करे कर्म झगड़ा छियै। के लिए नहि हैत हमरा, तऽ छोड़ि दियौ, ये तऽ अपन बुढ़ा बुढ़िया अपन काटत। हैं, बेसी बहाना नहि। झगड़ा करे झगड़ा कए लै छियै, अखनी जे छै से हमरा आबै छै कहै छै काटै लए, हम कहियो नहि माय काटने के छियै। घर छियै अहाँके चंडालनी में। हाँ, माय। झगड़ा नहि हेतै? हाँ, काटू। काटू कि हमहूँ छोड़ि छाड़ि देब, कहि देलहुँ अहाँके। छोड़ि अहाँ देबै तऽ सुतले अहीँके छी, हमहूँ भरबै सुति रहब। हमरा कोनो टेंशन नहि, हम तऽ कतहु कमाए कऽ खा लेबै, टेंशन नहि। हाँ, कतौ कमा के खा लेबै, हम नहि खा लेबै। हम मायके घर जाके नहि खेबै, जेना हमर मायके घरमे खाय लए नहि भेटै छै। दिमाग खराब छै। दिमाग खराब कए कऽ राखि देने छै ई सब, कते की करब? तो नहि देखिए हे भेलौ काटल, काटै छौ कि खेलौर करै छौ? दुनू परानी के पठेलही या की करबै? आ तऽ देखै छौड़ा के लड़ाइ झगड़ तऽ भए गेलै, आब धिया पुता तोरा आरके लड़ाइ झगड़ जाबे हमरा खेत मे धान लगल रहतै ने ताबे लड़ाइ झगड़ जेतै। हे चुपचाप देखऽ दे हमरा धिया पुता। घर कलेसे जकाँ काटै छौ, काटैयो के लुरि छै एको रति? आ छौड़ा के जे देखै छियौ। हँ, देखी बौआ, बौआ भरि तऽ सुतल छै। हँ, ठीक छै, ठीक छै, धाना काटै छै। ठीक ठीक छै, तू ठीक एना के ताली नहि मारही। हँ, बढ़िआँ छै, नहि कोनो बात छै, ठीक छै। ए जाबे काटल हेतै ता तोरा आरके रामा कठलबा उठा देलही। कते अरे मैया। हँ। हँ। डाँर दुखा गेलै, काटि दियौ। ओहिना हेतै, तेखुर खैहा, डाँर नहि दुखेतौ। ऊ कतऽ गेलै? ऊ कोन कोनामे गेलै? आ कथा की भेल, की भेल? बा, डाँर दुखा गेलै। डाँर दुखा गेल? छै ने हे बापा, हर में भीड़ छै ने? हाँ बाबूजी, भीड़ छै। जेना गाम का छौड़ी बेटी रहे। सब दिना लकट लकट पन कर इएह छै, अंगना से लाके घर, हम जे मारे छै पीटे छै ते हमरा नहि सहै छै, से कारण इएह छै। छै ने भीड़ धान काटे ने? हँ। छै, कियाकि हम घरमे नहि काटैत रहियै ताहि लए। काटतियै हमहूँ, घरके काटे वाली रहती तऽ हमरो भए जतियै। आ की छौड़ा कोना गेल? हमरा की था कोना गेलै, कतऽ सुति रहै छै तखनी, ओहिठमा सुतल रहै। बैठ ना। ओहिठमा। कतऽ गेलै? कतऽ गेलियै यौ? कोना गेल ताक ही केना ने। गेलियै? अरे बौआ, कोना गेली रे? अहाँके बेटा ने मैया अहीं जोका काम चोर यऽ। पर गलती बात है बाज, तोर चोर बात ने बाज, मुंह का सम्हार रख। नीके से है जो ले नीक ने लागै बोला छै केना? ने काम कर ने, नीक काटल बात केहन काटल लागै छै? ई जे धान नहि छै हाथ मे। छोड़ा, छोड़ा तऽ सुतल छै हे। कतऽ? धानो में सुति रहल छै। छौड़ा रौद मे हैया हैया हाथ हँसुआ भए छै गेलै। ओकर, हैया हँसुआ छै, तऽ हैया धाने में सुति तोरा रहल। हम कहै छलियै ई धान जा कऽ उठा दे ओकर, धाने में सुति रहल छै तऽ सब दिन के तू डोला। दिमाग के सुते आयल छियै? झगड़ा केले तऽ काटू, हम कथी करब तऽ? हम अपन जीरैत रही ओहिमे नुका अपन। सुते आयल हैरान छियै? करै छै हमरा, कतौ काट कर हमरा दिमाग काटल नहि खराब छै। करै झगड़ा छै। कए लै छी तोरा आरके, तब हम अपन जाके ओहिमे नुका लियै। रौ बौआ। आब की करबी, समय तऽ अगहन के छौ, कटनी खोटनी के छौ, एकटा जानवर नहि भेटै छौ, ई नंगटिनिया तऽ तहिने छौ। हम बजै छियौ ती भीड़ जाइ छौ हमरा अपना दुआरे कते ने नीक करै छै झगड़ा जेना क्या लै छी तोरो आर के? तोरा काट हम कहलियै हमरा ने बुते जे नहि होतौ बुढ़िया काटल। से कनि हम पोल्हाइए कहियो काम के काम केलियै हमरा करबै। बुते हेतै कैल, ताहि दुआरे हम दौड़ मे गेलियै, नहि देखते नहि अपन काटैत रहतै चुपे चाप, ताहि दुआरे हम अच्छा जान कए रहल आब छी। हमहूँ देख लेलहुँ ने अहाँके, अहाँ काम चोर जा, हमहूँ जाइ छी घर के काटी, आब देखै छियै हम। हँ, बुढ़िया हाँ, काटतौ। काटै तऽ छियै। नहि काटबै तऽ अपन भानस हाँ, धान काटिए पड़ल रहत, पड़तै, अपन मुँहे जे ने मन काटि हैत से पड़तै। करब। हँ, मैया के ओहिना होइ छै लड़ाइ झगड़ा करता। करे लिअ, झगड़ा करे जेना होइ छै तेना काटू, हम तऽ आ नहि काटे काटै बेर मे वाली हम छियै। कहियो एल दे काटल जे काटल हेतै नहि रे बा, तोरा तऽ बड़ी सुकुमार छी। अच्छा सुन, बैठले तोरा पेड़ लगै छौ तऽ तू कथी लए जाके जेबही हाँ, खोलि? हमरा बुते नहि हेतौ, सिखेने रहै छोटे से काटै धान लए, काटऽ, हमरा हिल मिल कहियो कऽ नहि छै सब पर काटल। काटऽ। मैया बैठ लिअ। हेवा देखी, हाँ। देखी। उ तऽ नहि ओहो कहियो बहुत केना काम छै। कए देलका, ओ संगे संग सब बहुत केलका, कहियो नहि केने छै। संगे संग जाइ छै काटते करती, ई तऽ हमरे कहै छै काटू काटू, हमरे पर उठै छै। ओते तऽ बुढ़िये काल्हि काटि कऽ गेल रहौ तऽ तोरा आरके की काटली? ई ना करै छै कोनो हमरा काम बुते तऽ धंधा। काटल काटते अपन। उ तऽ ओहो लड़ाइ काटि करे मे देलका। छै भीड़, अखनी आबऽ पड़तियो तोरा। हाँ, लड़ाइ करे में भीड़ लिअ, नहीं रहते ना। जे भेलै हम भए गेलै, काटो धान हमरा सब झड़ि मतलब गेलै, नहि छै। कटाबू जेना तेना कटेबै, दिमाग खराब हमरा नहि करू। तना तना नहि काटऽ, दुनू सास पुतोह मिलानी कए कऽ, काटबै ने लड़ाइ मियाँ। झगड़ नहि करऽ। काटबै ने, काटऽ ने। लिअ चलू की काटै करबै धान हाँ, बरस के छोड़ि यार देबै? देखी ने लाइन पे ले हाँ? एने जे छोड़ करते से देबै? पहले झगड़ा नहीं करते तो अरे काटले जाबे लेकिन ठेस बुझते नहि ना। लागै छै झगड़ा ता नहि बुद्धि करना नहि रे, बढ़ै बेसी छै। बाजू। अहाँके माय झगड़ा करना रे। हाँ, ठीके छै लिए। फेर मैं मैं नहि काटू करब, कोनो बात, तू का धान कंट्रोल काटू। करब। हे रे, एकटा बात तऽ हाँ, हम भाई, सुनि तऽ कऽ रह झगड़ा ने, नहि करब, धिया मिलके पुता काटब छै। हाँ। काटा लिअ मैया काटू। टांग ओना लगा। जुगता का काट, हमर धान बेटा के दू कहियो हाथ नहि ऊपरे काट से केने छलै। पकड़ै छै। देखिए आब काटे छौ दुनू गोरा, चल अपनो आर के की करबी। हमर बेटा कहियो नहि एकटा काज केने छलैया, उ तऽ तोरे संगे 4 मुट्ठी काटलकै, 10 मुट्ठी काटलकै, तोहर मुँह के फहर से हम छोड़ि देलियै सब चीज करै लए। अहाँके कारण भेल रहे जे भेल रहे से हमरा नहि कहू। हमरा हम भात फेंक देलियै, घर में कते काम रहे, कथी घर कथी छियै, घर के काम के नौकर राखि देने छी करे ला। तू छाती पर चढ़ि कऽ हमरा हाला लै छलै। अहाँ जे हमरा मारैत रहियै मुके मुका से, आँय? ई अपना जेना छोड़ि देने रहे। आबो अपन ढंग पर चढ़, काम पर चढ़, अपन खेती पथारी चिन्ह, अपन बाल बच्चा के चिन्ह, अपन ढंग- सब चीज मिलानी से काम कर आबू। भेलै माताजी, हाँ। प्रवचन बंद करू, काटू धान।